नमस्कार, टीवी टुडे के स्पेशल रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी। अखन हम जे अपना सबके जे रेल जहाँ से चलै छै जनकपुर के अखन हम रेलवे स्टेशन पर छी आ एहिठाम हमसब एकटा खुशीके बात अपने सब सङ्गे शेयर करब आ एहिके बारेमे जानकारी सेहो करायब विस्तृत रूपसँ। आ जे अपना सबके रेल एकटा चलऽके लेल सबगोटा सपना रहै देखने जे फेरसँ नेपालमे रेल चलतै कि नहि चलतै, ओ सपना जकाँ रहै। लेकिन रेल आइ 2 साल करीबनसँ जे छै से चलि रहल छै आ हम अहाँ ओहिपर चढ़िकऽ जे छै से जयनगर जाइ छी आ जयनगरसँ आओर अन्य ठाम जाके रहै छै तऽ आदमीके ओतेक राहत भेटलै। ताहि प्रकार जे छै से आब एकटा कहल जाय तऽ मिथिलावासी सम्पूर्णके लेल बहुत बड़का पैघ एकटा खुशीके बात छै आ ओहूमे जनकपुरवासीके लेल जे एहिसँ की हेतै जे जनकपुर धामवासी सब जे छै से अखन बहुत बड़का बड़का होटल सब खुलल छै, व्यापारी सब अखन बहुत जादा जे छै से मन एकदम चिन्तन हुनका सबके दुखायल रहै छै। लेकिन एहिसँ की हेतै कि वृद्धि हरेक किछुमे हेतै। जेना आब जनकपुर धामसँ जे छै से रेल हफ्तामे अखन एक बेर जे छै से अयोध्या जेतै, तऽ एहिके प्रसङ्गमे जे छै से हमसब जानकारी लेब कि कतेक सत्य छै। विभिन्न ठाममे अखन देख रहल छी कि रेलके उत्साहके लऽ कऽ विभिन्न ठाममे जे छै से आदमी सब न्यूजमे अथवा सोशल मीडियामे जे छै से जनकपुरसँ अयोध्या, अयोध्यासँ जनकपुर जे छै से रेल चलतै। आ कहल जाय तऽ वास्तवमे जे पूर्वकालसँ हम अहाँ जे पूर्वकालसँ जे एकटा जनकपुरके आ भारतके जे बेटी रोटीके सम्बन्ध ओहो खास कऽ कऽ अयोध्यासँ जे जुड़ल छै से हमरा बुझाइए जे एहिसँ आओर प्रगट हेतै। मिथिलावासीके लेल एहिसँ पैघ हमरा बुझाइए जे खुशीके बात की भऽ सकैए। अखन भखर जे छै से कनिक दिन पहिने अयोध्यामे रामललाके जे छै से मूर्तिके उद्घाटनमे एहिठामसँ नेपालसँ सैकड़ो हजारके संख्यामे जे छै से आदमीसभ हुनका गेल रहै मन्दिरके उद्घाटनमे, किएक तऽ एहिठामके ओ दामाद छथिन। आ एहि प्रकार जे छै से आब हुनका दर्शनके लेल जे छै से एहिठाम आदमी दिनहु दिन जे छै से वृद्धि हेतै। विभिन्न ठामके जे छै आदमी सब एहिठाम आयत, एहिठामके आदमी सब जे छै से ओहिठाम अयोध्या जेता। अयोध्यासँ जे छै से सेहो हमरा सबके सुनऽमे आबि रहल अछि जे रेल जे छै से दिल्ली तक जायत। लेकिन अखन की छै, कहियासँ चलतै, की कतऽ तक ओकर जे छै से काज प्रोसेस सब अखन बढ़ि चुकल छै, एहि सबके सेरोफेरोमे रहिकऽ जे छै से हमसब हुनका सङ्गे जे महाप्रबन्धक जे छथिन नेपाल रेलवे कम्पनी लिमिटेडके निरञ्जन झाजी, हुनकासँ हमसब विस्तृत जानकारी लेबऽ जा रहल छी। तहिना हमसब रेलके बारेमे बुझबाक लेल रेलवे कम्पनीके महाप्रबन्धक निरञ्जन झाजी सङ्गे बातचीत करबाक लेल हुनका एखन हम कार्यालयमे उपस्थित छी आओर की केना छै रेल चलबाक ओहि प्रसङ्गमे हमसब बातचीत करब। जी अपनेके स्वागत छै। धन्यवाद, नमस्कार। ई अखन बहुत जादा एकटा उत्साहितके बात छै, जेना विभिन्न ठाममे अखन सोशल कहल जाय तऽ मीडिया अथवा न्यूज सबमे अखन विभिन्न प्रकारके बात आबि रहल छै जे आब जे छै से जनकपुर धामसँ जे छै से अयोध्याके रेल जे छै से रेल एहिठामसँ चलत। ई की छै आओर कहियासँ चलतै, की वास्तवमे यथार्थ छै, की छै, अपने जानकारी करा। मूलतः ई बात एखन जे आम सञ्चार माध्यममे आम जनताके बीचमे जे छै से चर्चा परिचर्चाके जे विषय बनल छै, ई यथार्थ छै। हमरा सभक विगत 6 महिनाके निरन्तरके प्रयास स्वरूप भारत सरकारके सकारात्मक रिस्पॉन्सके कारणे अब एहिठामसँ जनकपुरसँ अयोध्या तक रेल चलऽके सुनिश्चितता छै, मुदा किछु तैयारीमे जे छै से समय लगतै आओर समय किछु लागऽके सम्भावना छै। तैयारी भऽ रहल छै। ई बुझल जाय जे खासमे जनकपुर अयोध्याके सम्बन्ध परापूर्व कालसँ छै, ओकरा आओर जे छै से ओहिमे चारि चाँद लगबऽके छै, ओकरा आओर ज्यादा प्रगाढ़ करऽके छै। भाषा संस्कृतिसँ लऽ कऽ दुइ देशके जन जनके बीचके सम्बन्धके जोड़ऽके छै। एहि उद्देश्यके साथ हमरा सब प्रस्ताव केने छलहुँ। अयोध्या मात्र नहि, अयोध्यासँ एहिठामसँ जनकपुरसँ लऽ कऽ अयोध्या भाया दिल्ली तकके प्रस्ताव केने छलियै, लेकिन पहिल चरणमे जनकपुर अयोध्याके बात मात्र एखन अगाडि बढ़ल छै। सम्भवतः आबके किछु महिनाके भितरे ई जे आम जनमानसके एकटा सपनाके विषय छलै, एकटा कौतूहलताके विषय छलै, ई सम्पूर्ण चीज पूरा हुअके सम्भावना छै। आओर दुनू देशके बीचमे ई डायरेक्ट भारतसँ पहिल बेर संसारके कोनो भी मुल्कमे डायरेक्ट रेल सेवा सञ्चालन ई पहिल बेर हेतै। हमरा अहाँके बीचमे परापूर्व कालके जे सम्बन्ध छै, ओहि सम्बन्धके आओर जगबयवला काज भऽ रहल छै। एहिमे भारतो सरकारके एकदम पॉजिटिव रिस्पॉन्स छै, तऽ नेपालके दिससँ भी एकदम निरन्तर पहल भऽ रहल छै। तैयारीमे तऽ किछु समय लगबे करै छै, तैयारीमे लगतै, लेकिन बहुत ज्यादा प्रतीक्षा करऽ नहि पड़तै से विश्वास दियाबऽके लेल चाहै छी। जेना कहि रहल छै कि एक महीनाके भित्रेमे चलतै, एहन बात सब आबि रहल छै, अखन कते श्योर छियै जे ई खास कऽ कऽ कतेक दिनमे चलतै? दिन तऽ चाँदनी जी तोकि कऽ कहऽके लेल एखन किछु दिक्कत छै, एहि दुआरे जे हमरा सब भारतीय रेलवे सङ्गे ECR सङ्गे से डेटके विषयमे एखन छलफल नहि केलियै। तऽ हम अपने मोनसँ प्रस्ताव कऽ दी से उपयुक्त नहि हेतै, लेकिन बहुत जल्दी, अब एक महीनामे चलतै से बात तऽ हम नहि कहि सकै छी, लेकिन किछु महीनाके भीतरे जे छै से चलऽके सम्भावना छै। आ आब ई बात जे छै से आगाँ बढ़ि चुकल छै, एहिमे सब केओ संवेदनशील छथिन। नेपाल सरकार दिससँ भी ततबे जे छै से पहल भऽ रहल छै, भारत सरकारके दिससँ भी एकर पॉजिटिव रिस्पॉन्स छै, तऽ निष्कर्ष एनाइ स्वाभाविक छै। अब जे छै से नहि हेतै, नहि चलतै से निराशाके बात नहि छै। ट्रेनके बारेमे किछु कनि कनिक अपने जानकारी जेना करा दी, जेना कतेक बोगीके ट्रेन रहतै, केहन रहतै ओ ट्रेन? जेना अखन एहि जे नेपालमे चलि रहल छै जे ट्रेन जयनगर तक जनकपुरसँ, ओहि ट्रेनमे अपनेके अखन जेना एसी जेना कतेक ओ सीटके रहतै, कतेक बोगी रहतै, ओकर रेट भाड़ा रेट दर केहन रहतै, कनि जानकारी। हँ, ई सञ्चालनके बात अपनेके लगभग पक्का पक्की छै, डेट डिक्लेयर नहि भेल छै। आब एक दूटा आओर विषय जे छै से आम जनमानसके जिज्ञासाके विषय स्वाभाविक छै, एहिमे हमरा सबके दिससँ किछु क्लियर कऽ देनाइ जरूरी छै। एखन धरि भाड़ा कतेक हेतै, तकरा बादमे जे छै से ट्रेनमे कतेक बोगी रहतै, कोन कोन क्लास रहतै, से बात जे छै से एखन निष्कर्षमे हमसब नहि पहुँचल छी। मुदा ई बुझल जाय जे भारतके कमसँ कम 20 बोगीके ट्रेन हुअके सम्भावना छै, जाहिमे स्लीपर जनरल क्लाससँ लऽ कऽ सेकेण्ड AC थर्ड AC सब किछो रहऽके बात छै। तकर बादमे भाड़ा दरके विषय छै, तऽ हमसब जहिना जयनगरसँ अयोध्याके जतबे भाड़ा छै ततबे जनकपुरसँ सेहो राखल जाय से प्रस्ताव केने छियै। ई छोट दूरी छै, 30 किलोमीटरके कारण जे छै से भाड़ा ज्यादा बढ़ेनाइ कोनो जरूरी नहि छै, किए तऽ ई तऽ पैसेंजरसँ भाड़ा ओसलऽसँ बेसी ई धार्मिक सांस्कृतिक पर्यटकीय गन्तव्यके जोड़ऽवला काज भऽ रहल छै। तऽ एहिमे जे छै से खास कऽ कऽ व्यावसायिक विषयसँ बेसी आओर दोसर किछु इन्टरेस्ट छै, ताहि दुआरे व्यावसायिकता 2 रुपैआ किछु घाटा भऽ सकैए इण्डियन रेलवेके, मुदा एहिसँ जे छै से आओर बहुत चीजमे नाफा हेतै, बहुत चीजमे जे छै से फायदा छै। ई फायदाके बुझिके काज कयल जाउ से कहिके हमरा सबके दिससँ प्रस्ताव छै। ताहि दुआरे भाड़ा बहुत ज्यादा हेतै से बात नहि छै। ट्रेन 20 बोगीके हेतै, जतेक यात्रु हेतै एहिठामसँ बुझाइए ततेक ताहि हिसाबसँ जे छै से ट्रेनके भी कनेक्टिविटी जे छै से आओर ज्यादा जे छै से जोड़ल जा सकै छै। एखन सप्ताहमे एक बेर मात्र प्रस्ताव भेल छै, भऽ सकैए सप्ताहमे 2 बेर भऽ सकैए, पैसेंजरके चाप ज्यादा हेतै तऽ। एखन अयोध्या धरिके बात मात्र भऽ रहल छै, आब दिल्लीके माँग केने छियै, दिल्ली धरिके बात भऽ सकैए। जेना हप्तामे कोन दिन जेतै सेहो एखन फिक्स भेल छै कि नहि भेल छै? हमरा सबके दिससँ प्रस्ताव कऽ चुकल छियै, शनि दिन 1:30 दोपहरमे जनकपुरसँ ट्रेन प्रस्थान कऽ कऽ अयोध्या रवि दिन भोरमे मॉर्निंगमे 4 बजे पहुँचऽके, सोम दिन 5 बजे साँझके ओम्हरसँ लौटऽके छै, मङ्गलके भोरमे 8 बजे जनकपुर पहुँचऽके जे छै सब हमरा सब समय सारणी जे छै से हुनका सबके प्रस्ताव केने छियै, ओहिपर छलफल हुअके लेल बाँकी छै। छलफल भेलाके बाद एकटा निष्कर्ष एतै, लेकिन ओहो सब दतचित भऽ कऽ लागल छथिन। एखन ट्रैक मेंटेनेंसके काजके टेंडर भऽ चुकल छै, अविलम्ब ट्रैक मेंटेनेंस करऽके छै, आओर एकर जे जतेक मोडेलिटीके विषयमे भी एकटा छलफल कए कऽ एकटा निष्कर्षमे पहुँचऽके छै। तकर बादमे नेपाल रेलवे कम्पनी आओर ईस्ट सेंट्रल रेलवे भारतके जे छै तकरा बीचमे जे छै से लिखित समझौता हेतै। लिखित समझौता भेलाके बाद जे छै से मात्र ई बात जे छै से अगाड़ी बढ़तै। एखन खास कऽ कऽ एकर तैयारी जे हुअके चाही से तैयारीमे सब केओ जुटल छियै। दोसर बात जे छै से खास कऽ कऽ एहिठामसँ जे यात्रु सब अयोध्या जेथिन तऽ ओम्हरसँ लौटऽ बखतमे भी टिकटके गारंटी हुअ पड़लै से कहिकऽ हमर जे छै से एकटा रिजर्वेशन छै। दिल्लिएसँ अगर बुक भऽ कऽ चलि एतै तऽ एहिठामके यात्रु तऽ अलपत्र पड़ि जेथिन, ताहि दुआरे जे छै से पूर्व बुकिंगके भी सुविधा रहतै। एम्हरसँ जाति आति एके बेर बुक कऽ सकैए सेहो सुविधा रहतै। मतलब यात्रुके कोनो तरहक जे छै से हमसब असुविधा नहि हुअ दी से हमरा सभक एकटा सन्दर्भ छै। दोसर बात, भारत गवर्नमेन्टके सङ्गे भारतीय राजदूतावास मार्फत एकटा आओर जे छै से मौखिक रूपमे बातचीत भऽ रहल छै जे एहिठमासँ जे यात्री सब जेथिन एतेक खास कऽ कऽ तीर्थके प्रयोजनके लेल तऽ हुनका सबके रहऽके लेल जे छै से धर्मशाला सब व्यवस्थित भारत गवर्नमेन्टके दिससँ करनाइ, हुनका सबके असुविधा नहि होइ ताहि दिस जे छै सेहो ध्यान देनाइ हमरा सबके बात छलफलके क्रममे रहल छै। आ ओ सब एहि बातके सकारात्मक रूपसँ लेने छथिन, बहुत एकदम पॉजिटिव रूपमे लेने छथिन। ताहि दुआरे हम एकटा एहिठाम की गुनासो आबि रहल छै, जेना अपने कहलियै जे कोनो यात्रुके स्वाभाविक छै जे ओकरा तकलीफ नहि होबाक चाही, लेकिन एहि रेलवे स्टेशनमे खास कऽ कऽ जखन अखन तऽ मात्र नेपालके आदमी अथवा जयनगरके जे लोकल ठाउँके जे आदमी सब चलि रहल छै, लेकिन जखनी अयोध्याके आदमी एतै तऽ भीतर इण्डियाके आदमी सब एहिठाम आबऽके प्रयत्न जारी रहतै। ओहि समयमे जे अखन रेलवे स्टेशनके जे व्यथित सब छै, जेना पानि नहि छै, बाथरूम सब लथा लथिंग छै, ई सबके फेर केना कऽ कऽ मेंटेनेंस करबै कि जाहि अवस्थामे चलि रहल छै ओहि अवस्थामे चलऽ देबै? नहि, बिल्कुल नहि। खास कऽ कऽ जनकपुर एकटा हिस्टोरिकल प्लेस छियै। एहिठाम खास कऽ कऽ नेपाल रेलवे कम्पनी या नेपाल सरकारके ई प्रमुख स्कोपके विषय छियै एकर व्यवस्थापन। मुदा एहिठमाके आओर स्थानीय जनसामुदाय, बुद्धिजीवी, सञ्चारकर्मी सभक जे छै से मदति रहनाइ जरूरी छै, सभक मदतिके आवश्यकता छै। पहिल बात जे हमरा सब एहिठमा पानिके व्यवस्था नहि छै से तेहन बात नहि छै, पानिके व्यवस्था छै, मुदा की छै तऽ आओर ठाम जतेक ठाम छै अहाँ भारतके विभिन्न ठामके रेलवे स्टेशन देखबै तऽ प्लेटफॉर्ममे बिना रेल यात्राके प्रयोजनके यात्रु सब कम आबै छथिन। प्लेटफॉर्ममे जाइ छथिन तऽ प्लेटफॉर्मके चार्ज छै। एहिठाम जे छै से सब दिनसँ खुला छलै, जे रेल यात्रा नहि करऽके लेल आबै छथिन सेहो सब तिनके सबके बेसी जे छै घूमफिर बेसी रहै छै रेलवे स्टेशनमे। आओर पुलिस मात्र नियन्त्रण नहि कए सकैए, ओ सब धारा तोड़ि दै छथिन, दुइए दिनपर बिगाड़ि दै छथिन। आबै छथिन तऽ शौचालयमे जे छै से अपने मोने जे छै पैसाके काज करै छथिन। ई आम जे छै से बाजारके लोक, बाजारके जे मतलब बाजार हाट बाजार करऽके लेल आबै छथिन या आओर अन्य प्रयोजनके लेल आबै छथिन, हुनका सबके लेल फ्री शौचालय तऽ नहि छै ई, लेकिन ओसब जे छै जबरदस्ती करै छथिन, ताहिसँ किछु समस्या छै। एकरा व्यवस्थापनके लेल खास कऽ कऽ एहि आर्थिक वर्षमे आषाढ़मे जे छै से प्लेटफॉर्मपर जेबाक लेल प्लेटफॉर्म टिकटके हमसब व्यवस्था करऽके पक्षमे छियै। गेट लागि रहल छै, तकर बादमे जे छै से अनावश्यक प्लेटफॉर्ममे जे छै से मोबिलिटी नहि कऽ सकै छथिन केओ बिना अनुमतिके, से सन्दर्भ सब छै। ताहि दुआरे एकरा जे छै से व्यवस्थापन हमरा सबके चुनौती छै। व्यवस्थापनमे एहिठामके स्थानीयके सहयोग आवश्यक छै आओर ओहिमे अपने सब सञ्चारकर्मी सब सेहो जे छै से साथ देल जाउ। साथ देलाके बाद एकटा जे छै से व्यवस्थापनके पार्टोमे भी हमसब जे छै से उल्लेखनीय सुधार करऽके पक्षमे छियै आओर सुधार हेतै। आइ मात्र जे छै से पर्यटन मन्त्रीजी सङ्गे एकटा छलफल छै, ओहो जे छै इन्टरेस्टेड छथिन। हुनको सङ्गे युवराज भट्टराई जी खुद अपने फोन केलखिन जे पर्यटक आबऽके बात छै तऽ हमरा सब पर्यटन मन्त्रालयमे जे छै से इन्टरेस्टेड छी सहकार्य करऽके लेल। तऽ आओर एहिठमाके प्रदेश सरकार, एहिठामके स्थानीय सरकार, एहिठमाके बुद्धिजीवी सब सङ्गे हमरा सबके सहकार्य रहतै आओर सबके साथके आवश्यकता छै, सब केओ साथ देथिन सेहो विश्वास छै। बहुत बहुत धन्यवाद। हिनकासँ हमसभ बातचीत केलहुँ हेँ जे ई वास्तवमे कहल जाय तऽ ई बहुत सौभाग्यके बात छै मिथिलावासीके लेल जे ई ट्रेन अगर अयोध्या जाइ छै, अयोध्यासँ अगर अबै छै तऽ आदमी सबके जे टेबा पुगतै, जे धर्म करऽ जाइ छै आदमी सब, जाकऽ अहाँ सब आबिओ सकै छी आ एक दोसर ठामके आदमी सब जे छै से एहिठाम आबिकऽ एहिठाम रुकिओ सकैए। ओहिसँ जनकपुर धामवासीके लेल सेहो एकटा नीक बात छै जे किछु एहिठाम अगर होटलेमे रुकलै, जे व्यापारियो अगर तौरसँ अगर देखल जाय तऽ बुझाइए एहिठाम जे छै से किछु आर्थिक वृद्धि सेहो हेतै आ एहिठाम जे छै दुनू देशके एहिठामके आदमी ओहिठाम जाकऽ, ओहिठामके आदमी एहिठाम आबिकऽ जे बड़ा पूर्वकालसँ जे छै से ई रिश्ता बनल छै राम सीताके लऽ कऽ आ एखनो जे छै यदि रेल चलत तऽ हमरा बुझाइए एहिठामके सबके ई चीज लागि रहल छै जे ओ रिश्ता दिनोदिन जे छै से एकदम प्रगट बनतै। तऽ ई रेल जे छै से अखन ई फिक्स नहि छै जे ई भादवेमे चलतै कि आसिनेमे चलतै, लेकिन ई रेल जे छै से बहुत जल्दी चलत एहिठामसँ अयोध्याके लेल आ अयोध्या अगर चलऽ लगतै तकर बाद फेर आगाँके प्रस्ताव जे छै से दिल्ली तक चलबाक अहिना जे छै से निरन्तर ई चीज सब होबाक चाही आ कतऽ की त्रुटि छै ओहूपर जे छै से सरकारवला निकायके ध्यान देबाक चाही जे ओहिठामके यात्रू सब जखन आबै एहिठाम तऽ हुनका सबके सिर्फ फोहर हुनका सबके किछु असुविधा नहि होबै से ओहूपर जे छै से ध्यान देनाइ अति आवश्यक छै। तऽ आब हमसब अपने सबके जानकारी करेलहुँ हेँ आ अखन स्पेशल रिपोर्टसँ हमसब विदा लेब। नमस्कार।